निकललै कनिया? हँ माय, जूत आँय, छनि। आँय कनिया। हँ। तोहर बाबू एलो हँ, अथी समाद पठेने छल कि आइ एथुन, अखन तक नहि एलखुन हँ। हँ माय, हमरो चिन्ता लागल यऽ। आ छौड़ा जाय देतऽ तखन ने देखै छह। नहि, बेटा के मना लेथिन बहुत दिन। हम साल तऽ भरि भऽ मनाइए गेलै। लेबै, हम तऽ चाहबे माय, करै एक छी साल कि भऽ गेलै, जाउ। मम्मी के याद आबैया, भौजी के याद हँ, नहि आबैया। नहि, जाय देबऽ, लेकिन छौड़ा छिटिएल हा जे है, जाय माय, देतऽ। हमर बड़की दीदी दिल्ली से आबि रहल छै तऽ कनि मिलबै माय। एक साल भऽ गेलै हमरा दीदियो से मिलला। हम मिलली। हँ, हम कहाँ कहै छियौ नहि। छौड़ा देखै छ हँ, केहन माय, बदमाश छै। केन मना लेथिन आ जेबै तऽ। आ कम्हर से आइयो जेतै, जाउ माय। नहि देतै। जा ने, सबेरे सकाल तऽ सामान तम सामान तैयार केला माय, आबै होथुन। हमरा जे छै से एक महीना छोड़ि देथिन, तुरत्ते नहि कहथिन बेटाके आनै लए। हम कहबै कि ओ अपने तोरा नहि रहे देतऽ, बुझलह? रातिमे हम सब सामान सब हम बैगमे सैंत लेने छियै। सैंत लेने छी? हँ। हँ। माय। आ ओ छौड़ा कम्हरो से आबि जेतै, सुनतै तऽ नाचऽ लागतै। नहि माय, हिनकर बेटा छियनि तऽ मायके बात ज्यादा मानै छै ने, तऽ केन मना हम तऽ लेथिन। मनाइए लेबै, लेकिन तोरा बड्ड न मानै छौ, तोरा बिना रहबे नहि करै छौ। माय, हमरा बड्ड मोन होइया मायसँ मिलैके, तऽ भौजी। जा ने तऽ सामान तामान रखलहुँ तऽ कहाँ एलखुन एखन तक बाबू? अबिते हेथिन ने। मालिक। हाँ। आब कते दूर छै यौ? बस आबि गेलियै। आँय? कनि हॉर्न आर बजा दियौ ने, बजा दियौ। हाँ, इएह घर छियै। इएह छियै? हाँ, हमरा समधिन के घर इएह छियै। कनि हॉर्न हाँ। बजा दियौ। समधी, गोर लागै छियनि। खुश रहू। आ समधी। गोर लागै छी। हाँ, खुश रह दाइ। हाँ, बुढ़वा तक से हम कते पेड़ा तक छलियै जा नहि, आबै की करियै? तऽ कखन से करियै? कखन से ई बच्चा पेड़ा तकै समय छै? खराब छै ने, ताहि दुआरे लेट लागि गेलै। लेट लागि गेल। हाँ। बैसू बैसू, जाउ कनिया, बाबू के नाश्ता पानी दियौ आ कनि अहाँ सामान तामान सटने छियै? हाँ। आ ई के एगो चीज छथुन? भूलि गेलियै बाबू। हाँ, हाँ। माय ठीक छै ने? हाँ, ओ तऽ ठीक छै। आ भौजी? भौजियो ठीक छै। आ धिया पुता सब नीक छै ने? हाँ, धिया पुता आ एकदम बाबू, नीक छै। हाँ। हमे सुनू ने, सुनलियै। सब नीके छै ने? मालिक के कनि पानि दियौ ने, बहुते पियासल ने छै। बाबू, एके छियै? ई अपन ड्राइवर छियै। ऐं? साइकिल ड्राइवर छियै ने, अंग्रेज जमाना गे के। माय गे। अच्छा, साइकिल। कार हाँ, ड्राइवर हम कोनो होइ आइ छै। के थोड़े छियै, आँय? अंग्रेजे जमाना के ई छियै ने। खंडाली बस ड्राइवर ड्राइवर होइ छियै। छै, कार ड्राइवर होइ छै, ट्रेन ड्राइवर होइ छै, ई साइकिल कहीं ड्राइवर होइ छै? हाँ। साइकिल के? ये माँ, ई नहि बुझै छथिन, हमरा सबके गाँव में साइकिल हाँ। के ड्राइवर होइ छै। हाँ, साइकिलो के मालिक ड्राइवर। लगन ने, मालिक के बाबे दादा के जमाना से ने हम साइकिल ड्राइवर छियै मालिक लगन। बाबा दादा के जमाना से? हाँ। 500 बरस के छियै? आँय? 500 बरस के छियै? 325 बरस के छियै ने। ये चुप ने, अपना माय के झूठ बजै समझाबै छै छथिन। माय ये। हाँ। 500 बरस की अखन तक वही परंपरा चलैत एलन हमरा सबके ओ। गाँव। हमरा आरके यहाँ ड्राइवर रखै छै। अच्छा। बुझलियै समधिन? बाबू। हाँ। तऽ हमे सामान सब जाइयो, कपड़ा आर पेन के आइयो। हाँ हाँ, सैतू सैतू कपड़ा सब तऽ लाउ। समधिन, हाँ। सबेर सकाल कनि बिदागरी कए हाँ दियौ। ये, हम तऽ सवेरे सकाल से हाँ। तैयारे छियै। आइ अच्छा। दमाद जे आबि जेथुन तऽ जाही नहि देतै कनिया के। नहि माय, हमरा जे छै से जल्दी, हम आबै छी। फेर होली के बाद ले आनब ने। पप्पा, गोर लगै छी। खुश रहू। ई कथी लटकल छै? ई ए, साइकिल के घंटी नहि, छै। रास्ता पेरा चलै छियै ने मेहमान, तऽ बस आर आबै छै, तनी आवाज नहि देलहुँ तऽ इएह कनि डोला हम देलहुँ। कहली ने घंटी छै। बुझलियै? ई घंटी। कै ले एलो माय गे? कनिया के लऽ जेथुन। कनियन के लऽ जेतै? हाँ, बिदागरी करबल। पहिल नहि होली नहि मे जायल छै दही से मम्मी लऽ आबि जेबै गेल, ने। नहि जायल दही ओकरा। देखै छियै, कहली मालिक ने। चलू, कहियौ ने बिदागरी कऽ देतै ने, चलि देबै ने सवेरे। देखियौ ने यार, कहली ने हम। हाँ। तैयार भऽ गेलियै, चल ने। नहीं आ, नहीं जाओ आब, बाप रे, जब तक के रहते कते हमरा के मानै छै देखते? देखै छियै, नहि जाय दै छै हमर के बेटा। कपड़ा के धोतो मम्मी के? हम धो बर्तन के देबौ, धोतो? जाय दही आ, बौआ, सुनू ने। बहुते दिन भऽ गेलै। बर्तन सब जे छै से मम्मी करि धोलथिन। देबौ। नहीं नहीं, हम नहीं जाल देबोगे। ये खाना के बना के बाद खिए? चलि एतै। बना के आ खिया देबौ, सुनू जाय ने, दही ने कनिया कपड़ा के। सब जे धोइ के या सबटा के ने अपने हाथ धो ले। नहीं, हमें नहीं जाल देबोगे, ले चल घर, नहीं जाल देबो। मेहमान। गे माय, बच्चा जकाँ अहाँ गोड़ पर छै ने। नहीं, हमें नहीं जाल देबो। बौआ रे, होली मे सुन चलि ने। आयब। माय, समझाइयो ने बेटा के। नहीं गे, नहीं जाल देबो। आ जेतै तुरंते, जायल दही ने। नहीं बहुते गे, दिन जैतो भऽ गेलै। फेर उ नहीं एतो जल्दी, हम नहीं माय, जाल देबो। समझाइयो ने, हम की जेबै। करी हम? यौ, हमरा तऽ सब किछो काम नहि जे छै फुराइ ने, छै। हमर के कपड़ा बर्तन अथी आर धोइ दे, खाना के बना खियात? सबटा मम्मी कऽ देथिन आ कपड़ा खाली अहाँ धो लेबै। नहीं, हमरा सबटा। मम्मी के हाथ के रोटी मेहमान, नहीं धसैया। होली मे अहाँ नहीं चलि जाओ। आयब। होली में अहाँ चलि आयब, बुझलियै? होली में जा का के तब हम 5 दिन की करब वहाँ? की करबै? यहाँ चलि तऽ आयब 5 ने। दिन की करबै, हम माय के अकेले समझाइयो रहबै। ने। रहै दही ने, जा दही ना। हे, हाथ जोड़ै छी, सुनू ने, हमरा अरे जाय बा। दियौ ने। हम बस 2 दिन चलि आयब। नहीं नहीं, जाओ वहाँ, हिये माय बाप के बोला लिअ, भेंट कऽ लेब हिये। बाबू हो, हाँ। तू यहाँ के समझाओ ने अपना दामाद के। समझा दै छियै मेहमान। आँय? एने आब समझा। 5 दिन बचलै ने होली के। ई हमरा अंग्रेजी जमाना के जे है ना। आज छै से होली में चलि आयब, बुझलियै? आ 5 दिन केनाहु के रहि जाउ। पहिल होली में जे छै ने, बेटी ससुरारि में नहि रहै छै। जा दियौ, अहाँ तऽ बुझनुक छियै, मरद हम होली के छियै। बिहान भए फेर लऽ आयब। हँ, होली के बिहान भए के लऽ आयब। गोर लागै छी। जाओ, बढ़िया से रहो, बुझलियै? होली के बिहान भऽ के चलि आयब, हम आयब अहाँके अच्छा, लए। बैठै अहाँ छियै। पीछू बैठू, ठीक छै ने? हँ। बौआ तऽ मानि गेलखिन आगू हमर बैठा बौआ। दियौ। अच्छा, बैठा दै एम्हर आइ छियै। ने आ रे, कुतरुम कनिया के जे है ने, पीछे से कहियो कनि कतौ कतौ ठेल देतै। अच्छा। बाबू हो, हँ। तू एतऽ बैठिया, हम बैठै छियै। हँ। अंगने में बजबै छै ई, ओम्हर ने बजेबै अहाँ। हैया, रुका। से लऽ जेबै। ठीक है, हम माय। कोनो आइ के ड्राइवर छियै हम से। नीक से रहथिन आ होली के परात में बेटा के भेज हँ, देथिन। भेज मालिक। देबै। हँ। मालिक, अहाँ बैठू एहि पर। अच्छा। हँ, बैठा लियौ, बैठा लियौ। अहाँ बैठू ने। चलो ने बाबू हो, ठीक से बैठियो। एक बेर हम जे है ना हॉर्न दऽ दै छियै ने। हँ, हॉर्न दऽ दियौ। जा, अंगने में हॉर्न दै छै ई ड्राइवर। हॉर्न बाहर दऽ देबै तऽ हॉर्न हटि देबै। जेतै ने सब। ओ, बढ़िया से लऽ दियौ हमरा हमे कनियन के। घंटी बजबै छै, चलो। बढ़िया से लऽ दियौ हमरा कनियन के। तनी नीक जकाँ लऽ जेबै। कनिया हे, अहाँ फेर अयबै फेर ने? कानऽ बाप रे लगलै, बाप, फेर कनि कानऽ नीक से लए जेबै, बुझलियै? सुनू ने आनु माय, आँय। होली के हँ, परात में बेटा के भेज हँ, देथिन। फेर चलि अइयै होली के प्रात भेने। चलो हो ड्राइवर। नीक जकाँ रहियै। हे, देखा। गे माय, गे माय, गे माय, गे माय, गे माय, गे माय, गे माय। केना लागै छै? केना मालिक लागै यौ। छै? ए मालिक, ड्राइवर। ए मालिक यौ, ड्राइवर। ए मालिक। केहन ड्राइवर? बाप रे बाप, केहन ड्राइवर लऽ के अयलै, मारि देलक सबके। बाप रे बाप। गे, गे माय, गे माय। बाबू हो, तोरा बाबू के परात में चला। सब गिर गेलै। पता नहि। उठो, उठो। बाप रे, हमर सामान टूटि गेल यौ। केहन मालिक। ड्राइवर छी? बाप रे बाप। बाबू, केहन ड्राइवर छी? अहाँ देखियौ बाबूजी कतौ चोटो लगलो हो? हमरा ठेहुना सबके टूटि हाथ गेलै। पैर टूटि गेल रहियै, बचि ठेहुना गेलै। टूटि गेलै। बाप रे, चूड़ा टूटि गेलै समधी के। मालिक, ठेहुना टूटि गेलै। मालिक, हे देखियौ ने की कर भऽ गेलै ने साइकिल में। भऽ देखियौ गेलै। यार। हे देखियौ की भऽ गेलै से। अच्छा। बाबू पेंचर अहाँके भऽ कहैत गेल रही ने छै। लोड नहि सहतै एते। अच्छा, मेहमान पीछे से ठेले तऽ रुकू, हम कनि देख लै छियै ने। हौ ड्राइवर, हँ। सुन तऽ, हम जे छै से चला कऽ देखै छियै तब पेंचर हो गेलै कि की भऽ अहाँ गेलै। केहन ड्राइवर तू छी? छोड़, तू छोड़ ने। मालिक। बाबू, तू बैठो तऽ। बाप रे, केहन ड्राइवर है से तू नहि जा, जान। हटि जा ने हो। आ गिरा के धऽ देलक हमर बच्चा सबके। हौ, ठीक से बैठियो। आब नीक जकाँ लऽ जेबै। हम बढ़िया से लऽ जेबै ने। हँ, बढ़िया से अंगने में उल्टा देलियै, बढ़िया से कहै छियै। हँ, आब जे छै से चलो। नीक जकाँ लऽ जेबै। जे सब आदित्य कॉमेडी के नहीं सब्सक्राइब कने हम तो जरूर जे छै से कऽ लिअ। हाँ। समझलियै? लाइक भी करू, कमेंट भी करू, बुझलियै? आ भूलबै नहि। हाँ, फेर सब- हम सब आबि रहल छी। हाँ, अगिला जे छै से हाँ। बहुत मीठेदार, हाँ। लहकदार, झटदार लऽ के आबि रहल और नुनगर छी। चहटगर तऽ अहाँके पीछे कहलहुँ, एखनो कहै छी, सबटा लऽ कऽ कॉमेडी अहाँ सबके सामने हम आबि रहल छी। ठीक छै, नमस्ते।